जे कोरा में लके एना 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 नचा दै छियै तेना नचा दियौ ने। आई गे गे पिट्ठी पर बोकलिए तऽ ई हालत भेल आ कोरा में बोकब तऽ की होत हे भगवान या तो बहुत जल्दी से लही तो साइड भऽ जत हमरा तऽ तोरे पर टेंशन होइया। हाँ बहु ना गे सखी हाँ गे हेल्प कर गई ला ना हम कैला ना करब गे सखी गे हाँ गे एहि बेर कुछो नहीं भेल गे। गे भाग ना तो तऽ भागो जाइ छै बेचारी कनिया के नाक से खून बहऽ लगलै देखी। भगवान ये मुंह बंद करू ना मारा मुंह कहि हाय। बड़ घमंड छल वाले नाच कर लाला नारे दोनों केरा भाई गेला भेंट कुशाला छेमा पूछथि। लाला रे दूनो केरा भाई गेल भेटा कुशाला हे बाबू। आहा के माय के माय गिरा देलको आई हो बाबू। आइए बौआ। हाँ ये भौजी बाँचल की गेल? चलि गेल। हाँ ये चलि गेलै। ये चलि गेलै आब कथी करियै? चलि गेलै चलि गेलै। कथी करबे पानि के खदका ले खौला ले बढ़िया से। हाँ आ जब खदक जत तो ई मरद के पनाठी धऽ दही ठीक भऽ जेतै। हाँ ये हाँ फोका नहीं भऽ जेतै? गे फोका कैला ले तो तोरा घर के मरद हौ से मरद हौ। से बात तऽ है ये। हाँ ये सुनू ना के पानी में हाँ कनिका नून आ हरदी धऽ देबै तऽ होतै? नोने हरदी कैला या तऽ चाउरो गिरा दिए। हाँ ये हाँ गे खिचड़ी बन जतौ आ सब प्राणी चाटि ली। अहूँ आयब हगना पदना कहाँ के साइड हो तो ने छाड़ला जल्दी से। ये हाँ। पहिने एकरा कहियो नहा के आबऽ लागे हमर घर घिना के धो देला। तो पहले बैठ ना कहे चल चलंती है कि भरंती जे रहंती से पूछंती। ओहिके बैठ मतलब हमरा पूछऽ पड़तै? हाँ बैठ निछाड़ लाबा निछाड़। देखियो बहिन बहिन के जब भेंट होइ है तऽ मुँह दिस निघारत रहिए बहिन के जे ससुरा में सुख है कि दुख है। तहिना ओहू जमाना में हो यशोदा देवकी के मुँह तक आ कुशल मंगल पूछे हे कुशल पूछथि बहिन यशोमती कहिए देवकी बुझाइयो। कुशल पूछत बहिन यशोमती कहिए देवकी बुझाइयो। मुँह तोहर मलिन देखल चेहरा तोहर उदास यो। मुँह तोहर मलिन देखल चेहरा तोहर उदास यो। जखन मुँह उदास देखल के कहल के की बात है तखन देवकी कहै है आसाता ही पुत्र दैव देलानी कंसा हरि लेलानी रे। साता ही पुत्र दैव देलानी कंसा हरि लेलाना रे। लाला नारे आठाम छई ई गराभा तकारा नहीं भरोसा अछि रे। लाला नारे आठाम छई ई गराभा तकारो नहीं भरोसा अछि। लागला जल्दी से। हो तऽ ये दै छी। बाप रे बाप हे भगवान आब हमरा बच्चा के कोनो डाइन जोगिन के नजर गुजर नहीं लगे। लू ये गे my गे गे कते लबरी छै तो ला न जल्दी से। ये हाँ ये हम अपना नीम छला तऽ बिसरि गेल छलियै ये। नीम होइ छलै। ये की कहू हमरा बड़ नजर गुजर लागि जाइया। ये सुनू ना। हाँ ये खाइ ला तऽ हम एते एते खाइ छियै हाँ मगर मोटेबे नहि करै छियै। ई कथी करबै तऽ मोटा जेबै? देह में हो बिख भरल बुझलाही कतबो खैबे तऽ नहीं मोटेबे आ मोटाइ के शौक हो लागल तऽ मेला में कतौ भालू होतै फुका ली। चल गे चल केहन बात बजै है। चल ले जाइ छी। होतै नीक से जाय। ठीक है चल। ये की जाइ छियै? तऽ जाइ छी ना। अतै आउ ना। गई माय गई, कथी भेल? ये एकटा बात बतिया के छलै। ससुरो के नचाबऽ के है? नहीं। की? ये हाँ। 6 महीना के बाद फेर आयब। गई 6 महीना के बाद कैला आबिया? 6 महीना के बाद हाँ। हमर छोटकी दियादनी के होबे वाला है। अच्छा ठीक है, 6 महीना के बाद जरूर या बोले। होतै। 6 महीना बाद। ये जाइ छियै? तऽ कथी 6 महीना तऽ दियादनी के डर पकड़ने रहिया? नहीं ये एते आउ ना। बाजना जल्दी से। हाँ। कथी कहलियै? कथी? 7 महीना के बाद फेर आयब। हाँ? 7 महीना के बाद कैला आबिया? 7 महीना के बाद हमरो होबे वाला है। एना कर, एके बाजी 1 बरिस पाबै छी। 1 बरस पा? हाँ। कैला आइ? जहिया बुढ़िया सास के भऽ जेतौ ना तऽ तीनू सास पुतहु नचाली है। केहन है गई, सबके घर में मनुख रहे है, एकरा घर में पुरहिया बकरी के जनमल सब है। 6 6 महीना 4 4 महीना लगैने है तऽ एहने एहने घर में गीत होतौ। ठीक है, 1 बरिस पे जो निकल जो। हाँ, एहने के घर में होई है। अब बधैया बाजे आंगन में, बधैया बाजे आंगन में, बधैया बाजे आंगन में, बधैया बाजे आंगन में। चलू नीक लगलै तऽ सब गोटे एक बेर जोरदार थपड़ी बजा दी।